सुनितो जे कहबै कनिका अबै जाइ जो जल्दीसँ दोकान चालू कऽ दे। दिमागे नहि है एको रत्ती। लाख बाजे कहलियै है कनिया बेटा पुतहु सब हमरा जे है से दुर्जरू बनेने रहैया। एगो दोकान करै छियै तऽ एकरा सबके होइ है जे बुढ़िया कभी छोड़ि दी। फोन करऽ पड़तै हमरा। देखी ने, देखी ने, घंटी जाइ है आ बाप दुलरी बाप के दुलार में लागल। हेलो, हाँ आइ है, कथी करै छ है? छाड़ा कतऽ है? तोहूँ एबा दोकान पर तऽ नहि होतै, कनिका ओरिया पोरिया देबा। कुछो होइए तऽ दौड़ कऽ भागि जाइ छ तो सब। आबऽ जल्दी से। ए, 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 कतऽ कतऽ चलले? जाइ छी दोकान पर, बुढ़िया फोन केने छलियै। दोकान पर? हाँ। कि माँ खराब नहीं करतो, 50 बेर समझा देने छियौ, तू दोकान पर नहीं जो। उहे बात बुढ़िया के कहबे त नहीं होता, आ हमरा कहै छी। कथी कही बुढ़िया के? बुढ़िया कथी कही? हमर बात सुनही तब ना। एकटा बात कहब त भागा फ्यूजे भ जाए। कोन बात? कह। कह न कोन बात? हम नहीं चाहे छी ककरो झगड़ा होते। ए कोन बात कह ना, झगड़ा होते जो होते। हम नहीं कहब जा। ए सुन ले, अपने ताले नाच। समझ में नहीं अभी बुढ़िया के कथी करिए आ एकरा कथी करी हम। मन में छुपा के रखने छी तैसे, नहीं तन कह जे दियै त दुनू मतार बेटा के दिन राति झगड़ा होत। अच्छी तैयारी भ गेलै, किछो नहि फुराइए। कनि अबितै आ एकरा एक पे हम। काकी ए दोकान कऽ लेलियै, छानि लेलियै? नहीं है, अखने चालुए के लिए गहिकी सब आयल जेतै, तैर कऽ देने छै। ए से होतै, खैबा लेबा। हे लेकिन यहाँ जे से जे दारू के दुकान बंद कैलिए ना, हाँ। तहिया से गाम घर पूरा शांत है एकदम। बड़ सतबरती बनै छै। चुप। दा बंद कऽ देलियै तऽ भऽ गेलै, मन ठंडा भऽ गेलौ ना। ठीक है जो। गांव घर में क्या दारू के दुकान खोलिए यहू? लेकिन हाँ दुकान नहीं खोले है, लेकिन सब मौगी मर्दावा पी कऽ अबै है, सिखबै छै हमरा आगू के जनमल गोर लगाय बात करै छै हमरा लग। कहै ने सब अबैया हमरा सिखाबल। कथी से माय केना बजै छियै? नहि दारू दोकान जे बंद कऽ देलै तै लए छलैया एगो सतबरती आयल, कहला जे टोला बलू शांत रहै। ठीक है बात तऽ कही हमें। कथी बजै छै? हाँ तऽ कथी? देख अंत संत बात नहीं बाज, हमर तोहर बीच जे बात है वो बात के कतनो खाला। देखू माँ, ई धंधा बंद कऽ दियौ, नहीं तन हम अहाँके बेटा के कहि देब। बेटा के कहि देब, छोलनी लऽ कऽ कतोरि देब हम। निकम्मा भऽ कऽ घर नहि बैठल है, हमर पूरा कटघरा सब ओहिना है पड़ल। देखी तऽ राख सब। आँय दारू दोकान छल तऽ बेटा चाप देलक तऽ दारू दोकान बंद तऽ कऽ देलक। खराब काम है ना, तब ना कहलक बंद कऽ देला। तऽ कथी करू? बैठ कऽ खाली हम भीख मांगू रोड पर, आ जे आदमी अबै है तो ये आदमी के अपना दुनू के पता है, आ जे पीबै है तकरा पता है, आ तेसर राति के जे पता चललू तऽ बुझ ले लऽ कऽ जेना अंडा फोड़ै छै तोरा फोड़ फाड़ि कऽ भूजि दे। एक नहीं एक दिन तऽ पता चले जेतै। कहियो नहि चलतै। हाँ। एहन ट्रिक लगैने छियै से कहियो नहि चलतै। बस यै जहिया से दारू दोकान बंद भेल रह तहिया से गांव बड़ शांत है, नहीं तऽ पी का बा बा करैत रही छली के। अहाँके विश्वास होइ ह से कलकतिया वाली होती दारू के दुकान बंद कऽ देने है? हाँ। हम तऽ हमरा तऽ विश्वास नहीं होइ है, उ तऽ बेचते है। ये कैला गे। चोरा चोरा कतऽ गेल छलियै या? गेल छलियै वएह दोकान लग। ए गे माय गे, हम कुछलियै थोड़बे गेल छलियै, हम तऽ सीआईडी से गेल छलियै। सीआईडी से? हाँ, पता करऽ गेल छलियै दारू बेचते है कि नहीं। मजा आब नहीं बेचे ही दारू। गे माय, केहन बात बजै छियै? ओकर खानदानी आदत है, नहीं छोड़ऽ वाला है दारू बेचनाइ। नहीं ये छोड़ देलकै। हम तऽ देख कऽ एलियै, नहीं बेचै है। ये ओहि टोलका बुढ़वा सब नहीं हसे लऽ जाइत रही ओकरे लऽ से दारू, हम कई बार जे देखने छी। की जाने गेली, यहाँ के तब 4 गो आँखि होत तब देख लेने होबै। चमची। देख चिंता नहीं कर, जेना जेना होतै तेना तेना मिल जुलि कऽ दुनू आदमी। आइ गे माय। हाँ। एकरा कहै छी घरे नाश्ता नहीं बनाबऽ लागी, आ पहिला तू बजा लै छी। अगर नाश्ता नहीं बना देलियै? हाँ, फोन केली तऽ हम चलि एलियै सब चीज छोड़ि कऽ। अच्छा कोनो बात नहीं बेटा, एहिठाम अंडा तरै छियौ, खा लिअ बैठ। कैला तोरा दोकान में नाश्ता नहीं खेबे हम, जाइ छी ओन्हिए खा लेबे कतौ। एकटा बात कहता, एकर जे दोकान में बैठबै छी 75 रंग के आदमी, अभी केहन आदमी रही केहन नहीं, निमन बात बुझाइ तोरा? अकेले रहै है, हम छी ना, 75 रंग के आदमी के 76 बना देबै मार छोलनी से। जे मनुष्य कर तोरा से नहीं जीती छी हम, गोर लगै छी तोरा। रौ सुन कहै छियौ। कथी? तोरा रौ आब से तो जे हमरा कहले, हाँ। तऽ हम दारू दोकान बंद कऽ देली, पूरे बिजनेस चौपट कऽ देली, आ तब एगो नाश्ता के दोकान छी रखने, आ तै पर तो हमरा से रोआब झाड़ै छै। देखी दारू के खिलाफ छी हम पहिले अथी से केकरो पिए नहीं दै छी तऽ तोरा दोकान केना कर देबो हम तऽ ठीक है हम दोकान के दारू तऽ छोड़ि देलियै ना हाँ जो निकल कैले एना तकै छै चुपे चापे रह नजर से तोरा कहै हो जे चोर जकाँ छै केना भौजी आबि गेलियै हाँ आबि गेलियै अच्छा ठीक है के केना कहली जाइ छी भीतरी जाउ ने तऽ रुकै छी कैले जाउ माय ई बुढ़बा के नजर बड खराब हमरा लगैया नजर पर कैला जाइ छै रे आमदनी के स्रोत है एकरा आधा घंटा लाइयो अबै है पीते खेते आ निकलि जेतै देखलियै? ओकरा से हमरा माने मतलब कथी है देखली ना केना तकै छलियै सुन्दर आदमी के देखै तऽ 10 आदमी तकै ओहि लए चिंता नहि कर हाँ, बस भऽ गेल कनिया है हाँ कनि जा तऽ पूछऽ तऽ कथी सब लेतै ऑमलेट लेतै कि पूछ बना दिए जा तऽ हम जियै की होतै जा ने ओहि लए तऽ बजेलियै हँ हम छी बैठल है कथी सब लेने ये बैठा ना बैठ के बात कर ना मुँह से कहू ना गरहा के एक भगवान हो है बुझला ना बैठ के बात कर ना हमरा ओहन भगवान के जरूरी नहीं बाजू ना कहलिए हाँ एगो पाउच लेने आब हाँ आ ताहि पर से एगो क्वार्टर यारो आ आरो एगो गिलास हाँ आ एगो मिरचाइयो धऽ दिह अच्छा ठीक है आ सुन न कहलिए कनिका मुरहियो लेने अबिह सुन न भगवान कहलिए एगो सिगरेट हेतै सिगरेटो लेने अबिह सुन न कहि दै छी चुपचाप रहू सब चीज लेने अबै छी सलाइयो लेने अबिह बहिन के एकर पुतहु तऽ नुनिया मिरचाइ जकाँ है खी मिर्ची माय हमरा नहि नीक लगे ई सब बुझलियै ई सब बंद करू नहि तऽ हम बेटा के कहि देब कथी भेलैया कनिया नहि कुछो भेलै तो कैला तो खोजबीज करै छै काकी एकटा अंडा दऽ दियौ ठीक कनिया अछि घर में कोई आयल है की आई हा तोरा बड़े तो घर में के आयल है नहीं है तोरा पूछे के जरूरी है हाँ, कनिया तो भऽ गेलै तो अंडा लेवा ला जा ला जा ला पले मुरही देला बा आँय मुरही लेबा ला मुरही धर ने दियौ धऽ दे, धऽ दे। कहलियै कनिया पिताल छलियै कोनो बात कनिया कुछो नहि काज तो ओकरा देख देब हँ बाउ के मन खराब छलै तै ला कहै छलै ए से जाउ बात निकलू। है होतै लू जाइ छी कथी भेल कैला एना बजै छै देखी ओहिना कथी भेलै से हमरा कह अखनी ककरो पता दोसरे रंग के बात करी हो कथी कह कनिया ई लाब कनिया ऊ लाब कथी ये गे बौआ नौकर जे रहै है ना जेना हमरा लगमे छै तऽ पुतोहु हुआ अपना दुनू के रिलेशन तऽ कहते ने ओहि हिसाब से ओ दोसरे नजर से तकै हमरा तो ओकरा नजर पर कैले ध्यान दै छै ओहि सब पर ध्यान नहि दह बुझलह नाश्ता तऽ आरो कथी सब कहै छलह हैं? कतौ कहै छलह एक आदमी रहल ने तऽ अपने कनि ठीकसँ रहली आ नहि दू आ यदि अकेले रहितै तऽ दौड़ बढ़ा करितै लोकके पता चलि जैतै भने अपन चोरा कऽ देखै मोर कते लेट लगा देलकै जा दारू कहाँ लकेल ह लबै छी चारिटा हाथ नहीं हमरा तो जल्दी लाबा ना कते लेट लगेते के बाजी रो के हमरो से मोट मिरचाई देनी जल्दी लग के आबो ना लिउ आ गिलास लके की होते हम अपना घरे से लके अबियै आनि दै छियै ओते केहन आदमी है आह, कतऽ से मंगेने है ई? कतू से मंगेने अहाँके पिए के काम है तऽ पिउ ना आइ प्योर सवाल बुझाइ छ जे कहू आइ हम ओकरा दोकान पर सी I D जकाँ गेलियै मगर हमरा पता नहि लागल ग बाप रे ये यहूँ के दिमाग बड़ निगेटिव सोच के हा ये तो कोनो कोई सोचलकै ग कथी नहीं सोचते यार सच में ओकरा घर में बिकाय है चोरा के होते बेचैत ये नहीं बेची ही आब छोड़ देलकै अहाँके विश्वास नहीं होइ है ना एक दिन हम पकड़ के देखा देब देखा देब बढ़िया सोच छी हमरा तऽ बुझाइ है के ना कथी वो घर में दारू बेचे है। कोन मगर वो अपना घर में तो केकरो ढोका नहीं दे, नहीं जाय दे है घर में केकरो। केना नहि जाय देतै? रुकिए, एक बेर हम ट्राई करे जाइ छी। हाँ, तऽ अहाँके विश्वास नहीं हुए ना तऽ जाके पहिले देखियौ, नहीं ढोका दे। रुकू, हम आबै छी। देखै छियै, बड़े दिमाग वाली बनै छी, पकड़ के केना देखा दै छियै। जखन तखनी मुँह लटकेने रहै छै, यो छोटका काम करैया आइ नहि कुछ कहिए देलकै बाजि। काकी, कहलिए अंडा दू ना। अंडा? हाँ। या एहिठाम हम दऽ दै छी। ऐ आइ कत्ता नहीं, वो ने देखै छी, बहुते दिन के आयल छी नहीं। कैला भगवान है उखड़ल, ओतऽ खाइ छै ओतऽ लाना। देख लेती से ठीके होती, कम से कम एहि दोकान से तऽ छुटकारा मिल जेती ना। चल यानी यानी लेबा को यानी ले, घर में हुलैया, घर में हुलैया, हुलनी बेमारी है पकड़ने।